कहलो न जाइए मैं, कहलो न जाइए मैं, रहलो न जाइए। भार असह दुख सहलो न जाइए माँ, भार असह दुख सहलो न जाइए। कोढ़ फटिए मैं गे, कोढ़ फटिए मैं गे, कन लो न जाइए। भार असह दुख सहलो न जाइए माँ। मिथिला के संस्कृति के सबसे पैघ पावन मधुश्रावणी जे सावन मास में होइत अछि और सावन मास में हमरा सबके पंचमी से शुरू होइत अछि पाबनि और मधुश्रावणी धरि 15 दिन नवविवाहिता सब बड़का तपस्या करैत छथि। बता दी कि औरो बहुत रास पाबनि छै, अलग अलग क्षेत्र में करवा चौथ और अलग अलग बहुत त्यौहार छै जकरा टीवी के माध्यमसँ या अलग अलग प्रचार प्रसार भेटलै तो दुनिया भरि में नाम भऽ गेलै। और हमर सबके एतेक बड़का पैघ पाबनि अगर करवा चौथ के बात करी तऽ एक दिन का पाबनि होइत अछि जकरा कहल जाइत छै जे अपन स्वामी लेल अपन पति लेल लोक राखैत छथि। और हमर सबके जे नवविवाहिता सब होइत छथि, हमर सबके बहिन सब, ओ सब 15 दिन अपन पतिदेव लए अपन स्वामी लए 15 दिन उपास करैत छथि। और एतेक बड़का तपस्या हमरा नहि लागैत अछि कि कोनो आओर संस्कृतिमे कोनो आओर जगह पर ई नवविवाहिता सब कऽ सकैत छथि। तकरा बादो हमर सबके किछु त्रुटि जाहि कारण हमर सबके संस्कृतिके एतेक नीकसँ प्रचार प्रसार हमसब नहि कऽ सकलहुँ और कतहु हमसब ताहिमे कमी राखि देलियै। लेकिन दिल्ली के संसद भवनसँ संपादक के मोन में एलनि जे हमसब मिथिला मैथिली के संस्कृति के दिल्ली में जगमगबियै, ओतऽसँ शुरुआत होइत अछि। तकरा बाद मिथिला के गाँव गाँव में जाकऽ बहिन सबके जुटा कऽ मधुश्रावणी के एपिसोड कऽ कऽ ओकर श्रृंखला चला कऽ हमरा सब एकरा आगू लऽ जाइ छी। और तकरा बाद अगर दूरदृष्टि के बात करी तऽ संजय झा मिथिला हाट में एहि तरहक प्रोग्राम राखि कऽ कार्यक्रम राखि कऽ एतेक पैघ मधुश्रावणी के पाबनि के और पैघ बना दैत छथिन। तऽ ई बहुत बड़का बात छै जे जाहि बीड़ा के हमरा सब उठबऽके कोशिश केलहुँ तकरा ओ सब और आगू लऽ जा रहल छथि। हम किछु बहिन सब छथि हुनका सबसँ बात करब और जानब जे ई जे बड़का तपस्या छै से करऽमे ई बहिन सबके केहन लागि रहल छनि। हालाँकि बात होइ छै आधुनिकताके और बहुत आधुनिक भऽ गेल छी हमसब, तकर बादो कोनो शिकायत हमरा सबके नहि रहैत अछि जे हमसब 15 दिन अपन स्वामी लेल उपास राखैत छियनि। की नाम छै अहाँके? ऋचा कुमारी। तऽ ई जे पाबनि छै 15 दिनका कतेक नीक लागै छै करऽमे? बहुत आनंद आबि रहल अइ। बहुत आनंद आबि रहल अइ। आब जे मधुश्रावणी आबऽ वाला छै तकरा लए कनि धुकधुकी छै? छै कनि कनि। ई सबके रहै छै। लेकिन नहि किचनमे काज करैत हालाँकि हल्का फुल्का लोक सबके होइते रहै छै, लेकिन की छै कि लोकके बुझल रहै छै कि हमरा सङ्गे ई हैत, तकर बाद तऽ कनि डर भऽ जाइ छै, से बात छै। तऽ ई जे 15 दिन पाबनि होइ छै ओहिमे की सब होइ छै और कतेक मोन लागै छै? भोरमे पूजा, फिर साँझमे पूजा, फूल तोड़ि कऽ लऽ जाउ, बसिया फूलसँ पूजा करू, कतेक की सब नियम होइ छै? एहिमे बहुत ज्यादा नियम होइ छै। एकसँ एक मतलब जे दिन स्टार्ट होइ छै ओहिसँ एक दिन पहिलेसँ नियम होइ छै। जेना हमसब अरबा अरबाइन खाइ छियै, लहसुन प्याज नहि खायल जाइ छै। और ओकर बादसँ पूजा जखन शुरू भऽ जाइ छै तऽ जाबे तक पूजा नहि छै ओ पानि नहि पीबै छी, चाहे पूजा 1-2 बाजि जाय मतलब करैमे। और स्टार्टिंग बहुत मतलब 1.5-2 घंटा तक लागि जाइ छै पूजा करैमे, ताबे तक पानि नहि पियै छियै। दुनियामे आधुनिकताके बात भऽ रहल छै जे हमरो सब बहुत आधुनिक भऽ गेलहुँ हेँ, ताहिके बावजूद की लागैए जे ई अपन सबके पीढ़ीगत ई परम्परा आगू जेबाक चाही या फेर नहि, बहुत भऽ गेलै 15 दिनके समय लागै छै, ई सब तरहके शिकायत हेबाक चाही? नहि नहि बिल्कुल नहि, अपन जे परम्परा छै ओकरा थोड़े नहि छोड़बाक चाही। कतबो अहाँ मतलब हमसब आधुनिक भऽ जइयै जे हँ, लेकिन ई सब चीज हेबाक जे मतलब छूटि रहल छै नहि छूटबाक चाही, जे और ज्यादा बढ़ावा देबाक चाही ओहि चीजके, जे बढ़ावा दऽ रहल छथिन एतऽ बहुत नीक लगैए। किछु बहिन सब छथि, हम हुनको सबसँ बात करब। कनि पाछा दिस सेहो चलै छी कियाकि बहुत रास पबनैतिन छथि, सबसँ बात केनाइ तऽ सम्भव नहि, मुदा किछु गोटेसँ बात कऽ कऽ ई जनबाक कोशिश जरूर करब जे हमर सबके जे ई तपस्या भरल जे पाबनि अछि 15 दिनका पाबनि, जतऽ करवा चौथ कहल जाइ छै जे एक दिन लोक अपन लम्बा उम्रके लेल पति लेल करै छथि, ओतऽ हमसब 15 दिन हुनका लेल उपास करै छी। केहन लागै छै 15 दिन तपस्या कऽ? बहुत नीक लागि रहल छै, बहुत आनंद आबै छै। 15 दिन एन्जॉय करै लए भेट रहल छै। एन्जॉय करऽ लए ओ तऽ खैर सजल लए भेटै छै से सब एकटा अलग अथी पार्ट भेलै ओकर, लेकिन कनिक साइड दऽ देबनि तऽ हँ। 15 दिन सजल अलग अलग साड़ी पहिरला भेटै छै। एखुनका ट्रेंड छै, ई ठीक छै, एहि सङ्गे हेबाक चाही, किछु तऽ आधुनिकता हेबाक छै, मुदा जे तपस्या छै एहिमे 15 दिन पूजा, भोरे उठू, ई करू। अगर केओ ऑफिस करै छथि या काज करै छथि, हुनको छुट्टी लऽ कऽ ई काज करऽ पड़तनि, ताहि सब दऽ की सब पूजा होइ छै? एहिमे टाइम रूटीन बनल रहै छै कि सुबह उठि कऽ अहाँ अपन भोरबामे चाह पानि पी लिअ, ओहिके बाद अहाँके फूल तोड़ै लए जाइके रहै छै, आबिते देरी फेर अहाँके नहा धो कऽ पूजा पर बैसैके रहै छै, पूजा करू, कथा सुनू, फेर उठि कऽ अहाँ चेंज करू आओर ऐंठेबाक नहि छै, अपन ओ साड़ी चूड़ी सब चीज चेंज कऽ कऽ फेर अपना खाना खाइ लए भेटै छै। ओ कनि टाइम भेटै छै, आधा पौना घंटा रेस्ट करैके, ओहिके बाद फेर रेडी होइ लए अपन श्रृंगार करू, नया नया साड़ी पहिरू, तहन सखी सबके इकट्ठा कऽ कऽ अपन फूल लोढ़ै लए जाउ। हम आरो चलै छी, हुनका सब एक गोटेसँ आओर गप करै छी आओर जानऽके कोशिश करै छी जे हमर सबके पाबनिमे बिन्नी सेहो होइ छै। ककरा आबैया बिन्नी? आबैया? नहि, बिन्नी नहि आबैया। ककरा कहै छै? दीप्ति पहाड़ा वाला बिन्नी। दीप्ति पहाड़ा, बिल्कुल। हाँ हाँ, अबैया। तऽ कहियौ ने दू तीन। दीप्ति भाड़ा चागू भाड़ा मोती मानू चारू भाड़ा नाग बढ़े नागिन बढ़े 5 बहन बिसहारा बढ़े खोनू मनु माम बढ़े बस किरासन बाप बढ़े बस can my बढ़े। मधुश्रावणी के जे मेन दिन छै, जे दिन हमर सबके बहुत रास और नियम हेतै, ताहिमे एकटा टेमी दागा वाला सेहो छै, ताहि लऽ कऽ कते धुकधुकी छै? बहुत दर्द होइ छै। ओहिमे तऽ बहुत दर्द होइ छै। बहुत मतलब हाँ, बहुत दर्द नहि होइ छै, डर पैसि जेतै। रहै छै अंदरमे जे, हाँ, अजीब सा डर रहै छै जे मतलब कएटा फोका हैत, काश मम्मी सब घरके या जे केओ टेमी देतै से ओकरा मिझा कऽ दैतै तऽ आओर नीक लगतै। जड़क टेमी देल जाइ छै, मतलब ब्राह्मणके लेल ओ बहुत बड़का टेमी एकटा भऽ जाइ छै। मतलब सब फेस्टिवलसँ ज्यादा शादियोमे जते डर नहि होइ छै ओहिसँ ज्यादा ओहि टेमी लैसँ डर। कहल जाइ छै जे जाटा फोका हेतै बर ओते मानै छथिन, तऽ फेर ई तऽ नीक बात छै। चाहे एकटा चाहे तीनटा, चाहे तीनटा, हाँ, बहुत जहिना जते खुशी रहै छै ओते अंदरसँ डर रहै छै बहुत ज्यादा। लेकिन हमरा लागैत अछि कि ओते तऽ हमसब किचनमे काजो करैत ओते पाकि जाइ छियै ने, भऽ जाइ छै ने, आ ई तऽ जानि बुझि कऽ पकायल जाइ छै। संस्कृतिके आगू बढ़बाक चाही। हाँ हाँ हाँ, ई तऽ छै, बढ़बाक चाही। ई परम्परा हमेशा रहबाक चाही, ई परम्परे काम नहि रहबाक चाही, हमेशा ई परम्परा रहबाक चाही। देख सकै छी अपने सब जे मिथिलाके छथि और आधुनिक छथि, एखुनका पीढ़ीके हमर सबके बहिन सब छथि और केओ नहि कहि रहल छथि जे संस्कृतिके आगू नहि बढ़बाक चाही या एहिमे फेर कोनो हल्का कष्ट छै। मधुश्रावणी दिन टेमी दागाके धुकधुकी सब केओमे होइ छै, लेकिन केओ ई नहि कहि रहल छथि जे ई नहि हेबाक चाही, आगू पीढ़ियो तक जेबाक चाही और अहिना हमर सबके संस्कृति आगू बढ़ैत रहबाक चाही। एकटा बहिन सेहो और सेहो छथि हमरा सब सङ्गे जे एहि मंच पर बैस कऽ एते सुन्दर गीत गेलथि जे हमरा लागैत अछि कि हृदय तक पहुँच गेल। मैयाके गोहरेलखिन हेँ और हम चाहबनि जे मैयाके ओ माइको पर सेहो 2 लाइन गोहराबथि। कहलो न जाइए मैं गे, कहलो न जाइए मैं गे, रहलो न जाइए भार असह दुख सहलो न जाइए माँ, भार असह दुख सहलो न जाइए। कोढ़ फटिए मैं गे, कोढ़ फटिए मैं गे, कन लो न जाइए भार असह दुख सहलो न जाइए माँ, भार असह दुख सहलो न जाइए। जड़ जड़ भेल अछि जीवनक पटड़ी, अगबे तू देल माँ दुखक मोटड़ी, विपतक जाल बाझल, विपतक जाल बाझल, निकल लो न जाइए भार असह दुख सहलो न जाइए माँ, भार असह दुख सहलो न जाइए। देख सकै छियै जे मिथिलाके जे सबसँ पैघ संस्कृतिके जे हमर सबके पाबनि अछि नवविवाहिता सबके मधुश्रावणी, जे तपस्या छियै कहि सकै छी, अगर एक दिनका करवा चौथ ओते बड़का तपस्या छै तऽ हमर सबके मधुश्रावणी 15 दिनका 15 गुना बेसी हमर सबके नवविवाहिता जे बहिन सब छथि और आजीवन पंचमी और मधुश्रावणी करिते रहै छथि, अपन वर लेल, अपन पतिदेव लेल, हुनकर लम्बा उम्र लेल, हुनकर नीक लेल करिते रहै छथि। और एहि लेल जतेक साधुवाद हमरा सब राज्यसभा सांसद और जदयू के राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष के जे संजय कुमार झा छथि और पर्यटन विभाग बिहार और नीतीश मिश्रा जी के जतेक हमसब धन्यवाद करियनि ओ कम पड़त, कियाकि हमर सबके संस्कृति के, हमर सबके पाबनि के एतेक नीकसँ केनाइ। और एतबे नहि, मिथिला हाट के जे सम्पूर्ण टीम छथि, हम सबके बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि जे जे कोशिश हमरा सब केने रही दिल्ली के संसद भवनसँ लऽ कऽ मिथिला के गाम गाम में जाकऽ बहिन सबके जुटा कऽ मधुश्रावणी के लोक तक पहुँचेबाक, देश भरिमे पहुँचेबाक, तकरा ई सब एकटा वृहद रूप देलथि और एतेक नीक लागि रहल अछि एतऽ आबिकऽ जे हमर सबके पाबनिके लोक दूर दूर तक देख रहल छथि और कहि रहल छथि जे मिथिलाके मधुश्रावणी भऽ रहल छै मिथिला हाटमे। तऽ एहिसँ पैघ बात हमरा सब लए किछु नहि भऽ सकैत अछि। सङ्गहि मिथिला हाटके जे ऑर्गेनाइजर छथि गोविन्द जी, हुनको धन्यवाद दै छियनि। और ई देख सकै छी अपने सब जे पहिल प्राइज जे छै से विजेता ई छै। अहाँके नाम की छी? आरती झा। आरती झा, पहिल प्राइज हिनका भेटलनि हेँ। सबके डाली बहुत सुन्दर छै, सब बहुत मेहनत कऽ कऽ एकरा सजबैत छथि और लेकिन पहिल, दोसर, द्वितीय, तेसर सब जे छै से प्राइज भेटै छै एतऽ और सबके संतुष्ट जे सांत्वना पुरस्कार कहै छै सेहो भेटै छै। हम अम्बे मिश्राके सेहो धन्यवाद देबनि जाहि तरहसँ ई एतऽ कंट्रोल कऽ रहल छलथि सबके, जे केना बैसबाक छै, केना एतऽसँ उठबाक छै और जतेक चीज छै तकरा एतेक नीकसँ सम्पादन कऽ रहल छथि। एहि लए जतेक जतेक धन्यवाद हिनका सबके देल जाय से कम पड़त। Tufcon XT600 HCR TMT Rewa, पहले भी बोला था अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।